भोरे भोर एकटा बड़का खबरि सोझा आबि रहल अछि। खबरि ई जे मधुबनी जिलाक डोकहर स्थित प्रसिद्ध राज राजेश्वरी मंदिर में बीतल राति भीषण चोरी भेल अछि। जी, बीतल रविक राति भीषण चोरी भेल अछि। बताओल जा रहल यऽ जे चोर मंदिर परिसर में पछिला देवाल फानि कऽ प्रवेश केलक आ भगवतीक मुकुट सहित लाखोक सम्पत्ति लऽ कऽ फरार भऽ गेल। स्थानीय लोकसभक अनुसार एहि घटनामे चोर भगवतीक बहुमूल्य मुकुट, भगवान गणेशक चानीक प्रतिमा, दान पेटीमे राखल कैश सहित आन आन बहुते रास कीमती सामान लऽ कऽ फरार भेल अछि। स्थानीय पुजगरी सभक मानी तऽ चोर सब द्वारा लगभग 10 सँ 12 लाख टकाक सम्पत्ति पर हाथ साफ करबाक अनुमान छै। हालांकि ई आंकड़ा एखन अनुमानित छै, जल्दिए सटीक आंकड़ा सोझा अयबाक संभावना छै। भेटल जानकारी अनुसार एहि घटनाक अंजाम राति 12 बजे के बाद देल गेल आ एकर सीसीटीवी फुटेज सेहो सोझा आयल अछि, जे अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल छी। सीसीटीवी फुटेज में दू गोट संदिग्ध व्यक्ति के देखल जा सकैया जे बड़ा सहजताक संग गर्भगृह में प्रवेश करैत अछि आ तकरा बाद एहि घटना के अंजाम दैत अछि। माता रानी आँखि मुने छथिन। टटका अपडेट ई अछि जे एहि घटनाक जानकारी भेटलाक बाद कलुआही थाना पुलिस दलबल के संग मंदिर परिसर में पहुंच कऽ सीसीटीवी फुटेज सहित आन आन पहलू के गहनताक संग जांच कऽ रहल अछि आ स्थानीय पुजारी लोकनि सँ सेहो पूछताछ कऽ रहल अछि। मने कुल मिला कऽ पुलिस प्रशासन एक्शन मोड में अछि आ जल्दिए एहि घटनाक उद्भेदन करबाक बात कहि रहल अछि। कारण जे हो, मुदा ई तऽ स्पष्ट छैहे जे एक दिस जतय ई घटना लोकक आस्था पर घात केलक अछि तऽ ओतहि दोसर दिस भगवानक घर धरि सुरक्षित नहि रहब शासन प्रशासन पर मारिते रास सवाल ठाढ़ करैत अछि। अपने लोकनि एहि घटनाके कोना देखै छी से नीचा कमेंट बॉक्समे अवश्य कही आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाइ। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।